नमस्कार, हम श्याम सुन्दर शशि आइ एगोट अत्यन्त महत्वपूर्ण धार्मिक, सांस्कृतिक आ रामायणकालीन एकटा कथा जाहि स्थानसँ जुड़ल छै ओहि स्थानपर आयल छी। हँ, हम बात कऽ रहल छी मणिमण्डप, जाहिठाम राम आ सीताके विवाह भेल रहनि, जाहिठाम अखनो राम सीताके मण्डप छै। आ अखने हम देख रहल छलियै जे श्रद्धालु लोकनि जे बाहरसँ अबै छथि, पति पत्नी सङ्गे धियापुताके लऽ कऽ आ ओसभ ओहि मण्डपके चारू कात 5 बेर परिक्रमा करै छथिन। मान्यता छै जे राम सीता सेहो एहि मण्डपके चारू कात परिक्रमा कऽ कऽ मण्डपके चारू कात घुरि कऽ विवाह केने रहथि। एहन पवित्र जगह पर आयल छी। जनकपुर धाम उपमहानगरपालिका वार्ड नंबर 13 में पड़ै छै ई मणिमंडप। आ एहिठाम संघीय सरकारके लगानीमे करीब एगो संरचना बनलैए, जाहिमे जे राम जानकी विवाह मण्डप छै, जे अपने सबके हम अखने देखा रहल छी। अपने सब पृष्ठभूमिमे देख सकै छी एकटा मण्डप, एकटा मण्डप अपने सब पृष्ठभूमिमे देख सकै छियै। के लेल जे एहिठाम एहि मण्डपमे लोकके आब यदि केओ करऽ चाहथि बियाह तऽ विवाह कऽ सकै छथि। तकर बाद एहिठाम निर्माण भेलैए ई अतिथि गृह सब, जाहिमे यदि केओ गोटा भाड़ा लऽ कऽ रहऽ चाहैत होथि, एहिठाम विवाह करऽ चाहैत होथि, तऽ ओसब एहिमे आवास कऽ सकै छथि। बहुत न्यून शुल्कमे एहिठाम देखै छी दूटा जे अतिथि गृह बनलैए। आ तकरा बाद एकरा नीक जकाँ सजाओल जाइ छै, सजाओल जा रहल छै। निर्माण काज एखन चलिए रहल छै। अखने किछु दिन पूर्व संघीय सरकारके जे शहरी विकास मंत्री प्रकाश मान सिंह जी एहि संरचनाके उद्घाटन केलखिन हेँ। ओना उद्घाटन तऽ भऽ गेल छै, मुदा पूरा नहि भेल छै। हम बात ई कऽ रहल छलहुँ जे एहि जगहके स्थान यदि हमसभ देखी तऽ एकर नाम मणिमण्डप छै। मणिमण्डप किया पड़लै तऽ मान्यता छै जे जखन राम आ सीताके विवाह भेलनि तऽ अयोध्यासँ चाँदी, हीरा, जवाहरातके बहुत बड़का जे भण्डार लऽ कऽ आयल रहथिन अपन पुतोहु सीताके देबाक वास्ते, तऽ ओ सामान सब चूँकि विवाह मण्डप एहिठाम रहै तऽ सामान सब एहिठाम राखल गेलै साइडमे। आ ओ जे मणि माणिक्य सब जे राखल गेलै तऽ ओ अम्बार जकाँ लागि गेलै, पहाड़ जकाँ भऽ गेलै। आ चूँकि मणि माणिक्य रहै तऽ ओ चमकबो करै, तऽ एहि जगहके नाम मणिमण्डप पड़ि गेलै। अखनो मणिमण्डपेके नामसँ ई जगह जे जानल जाइ छै। ई आयोजना चलि रहल छलैए मणिमण्डपके जे निर्माण, एकर सौन्दर्यीकरण आ एकटा वैवाहिक गन्तव्यके रूपमे जनकपुरके जे विकास करबाक वा जनकपुरके वैवाहिक गन्तव्यके रूपमे विकसित करबाक जे एहिठामक अभियंता लोकनिके एकटा चाहना छलनि हेँ, इच्छा छलनि हेँ, ओ इच्छा आग्रह करबनि श्रद्धालु लोकनिसँ, संस्कृति प्रेमी लोकनिसँ जे एहिठाम अबथि आ एकर जे सुन्दरताके लाभ उठबथि, पर्यटकके रूपमे अबथि। फेर एकटा आओर बात जे हमरा सभक सबसँ बड़का चैलेंज अइ, चुनौती अइ, ओ ई जे हमसभ संरचनाके संरक्षण नहि कऽ पबै छी, एकर सफाइ नहि कऽ पबै छी। एखनो एकर आवश्यकता छै। चूँकि अखने कने काल पहिने हम देखै छलियै जे संरचनामे मोटरसाइकिल लऽ कऽ लोक प्रवेश कऽ गेल आ एहिठाम बैस कऽ जे ताश खेललक, एहिठाम बैस कऽ गाँजा पीलक। तऽ ई आम धार्मिक जे जगह सब छै जाहिठाम नीक जकाँ संरक्षण वा कही तऽ व्यवस्थापन होइ छै, ताहिठाम एहन गतिविधि होइत रहै छै। हम सरोकारवाला निकाय सबसँ आग्रह करबनि जे एतेक सुन्दर संरचना बनलैए, ओहि संरचनाके लाभ आम लोक उठाबै, तकरा वास्ते जरूरी छै जे एकर व्यवस्थापन नीक जकाँ होइ, एकर सफाइ नीक जकाँ होइ आ जनकपुरके पर्यटक लोकनि जनकपुरके जे आब अबथि तऽ एकटा गन्तव्य इहो जगह राम जानकी विवाह मणिमण्डप सेहो होइ, सएह आशा करैत आजुक वास्ते एतबे। नमस्कार।